गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ नहाय खायके कथा लऽ कऽ, से अपने सब सुनू। नहाय खायके जे कथा होइए से अपने सब सुनू। ओना कथा सब 4टा 5टा जे होइए ताहि दिन व्रत रहैए तहू दिन सुनै, लेकिन नहाय खायके कथा घाटेपर लोकके सुनि लेबऽके चाही। जे घाटपर लोक जो कथा छै नहाय खायके से सुनि लेबऽके चाही। तऽ अपने सब लगमे नहाय खायके कथा लऽ कऽ एलहुँ हँ। आ चैनलके लाइक कऽ देब, नहि हैब एखन तक केने तऽ घण्टी दबा देबै, लाइक कऽ देबै आ सब्सक्राइब कऽ देबै। आ किछु गलती बुझायत तऽ हमरा सेहो कहि कऽ कहब, लिखब जे अहाँ गलती दै छी, चाहे कहब तऽ हमरा नीक लागत जे बौआ बड्ड नीक बात कहलखिन हँ। ताहि दुआरे अपने सब ई कथा सुनू ध्यानसँ। नहाय खायके ई घाटेपर लोक कथा सुनै छै, तऽ सुनू अपने सब ई नहाय खायके कथा। जखन जितवाहनके सतयुगके युग अयलै तऽ ओहिमे जे छै से घेरा, हिनका झिमनी, तखन की कहै छै मड़ुआ माछ बड्ड अशुद्ध रहै। हालाँकि जन्म तऽ भगवान सभके देने रहथिन, लेकिन ओहिमे तऽ बड्ड अशुद्ध मानल जाय। ओहिमे पाबनिमे तिहारमे कहीँ किछुमे हुनका नहि पूजानि। एक दिनके जे समयके बात छनि जे जितवाहन जे रहथिन से विचरण कऽ कऽ अबैत रहथिन, तऽ देखै छथिन कि जे घेरा जे छै से भागल जा रहल छै। कहै छै अहाँ कतऽ जाइ छी? तोरी जकरा कहै छियै, अहाँ कतऽ जाइ छी? जितवाहन टोकि देलखिन। कहलखिन कि हम मृत्यु भुवन छोड़ि कऽ जाइ छी। किया जाइ छी? हे, हमर लोक बीमार तीमार सभमे हमर सब्जी हमर तरकारी खा लैए, आ जखन भऽ जाइए जब पाबनि तिहार अबैए तऽ कहैए घेरा अशुद्ध छै, घेरा अशुद्ध छै, से हमरा आब नहि बास हैत मृत्यु भुवनमे, से हम जा रहल छी। कहलखिन अहाँ किया जायब? चलू, हमर जे व्रत हेतै ताहिमे अहाँ सबके जे छै से अहाँके तकैत फिरत, अहाँके पातपर हमर खरी तेल चढ़त, अहाँके पातपर चूड़ा दही चढ़त, अहाँके तरकारी लोक नहाय खाय दिन खायत। अहाँ चलू चलू चलू, अहाँ लौट कऽ नहि जायब, अहाँके बड्ड जरूरी छै संसारमे, चलू अहाँ। हुनका लौटा कऽ चलि एलखिन। तखन भगैत जे रहथिन से श्राद्ध जे कहै छै पितृपक्ष, पितृपक्ष जे जाइत रहथिन, जितवाहन कहलखिन अहाँ कतऽ जाइ छी? कहलखिन हम नहि रहब एहि संसारमे, से एहिमे पितृपक्ष अबै छै तऽ कहै छै श्राद्ध आबि गेलै, श्राद्ध आबि गेलै, कोनो काज नहि हेतै, कोनो पाबनि नहि हेतै, कोनो तिहार नहि हेतै, हम भारो सम्हारै छी पितृसभ, आ तखन हमरा सभके कहैत रहै जे नहि कोनो काज नहि हेतै, कोनो किछु नहि हेतै, जाइ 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 छी, जाइ छी। ताहि दुआरे कहलखिन नहि नहि नहि, अहाँ नहि जाउ, हमर जे व्रत हैत से पितृपक्षमे व्रत हैत। कैला हम पितृके लेल छी, पुत्रके लेल छी, धन धान्यके लेल छी, पतिके लेल छी, तऽ हमर जे व्रत हैत से पितृपक्षमे हैत। अहाँके आश्विन महीनाके जे हैत, जे अहाँके अष्टमी तिथिके जे छै से व्रत हैत, नवमीके पारन हैत, सप्तमीके नहाय खायब आओर अष्टमी तिथिके व्रत हैत हमर। तऽ हमर जे व्रत हैत अहाँके से पितृपक्षमे हैत। श्राद्धमे कोनो व्रत कोनो तिहार जे छै श्राद्ध पक्षमे नहि होइ छै, एकटा जितवाहनके होइ छनि। जितवाहन खुद वरदान देने छथिन, तऽ ई व्रत जितवाहनके होइ छनि। ताहि दुआरे ओ श्राद्धके बजा कऽ लऽ कऽ चलि एलखिन। फेर देखै छथिन कनि दूर गेलखिन तऽ पोठी माछ भागल जाइत रहथिन। भगवाने जन्म हुनका देने छथिन तब इंसान खाइ छै। भगवान जन्म नहि देतै, खायवला नहि बनेने रहितै तऽ नहि खैतथिन। हुनका लोक केओ खेने हेतै तखने ने केओ जनने हेतै जे ई खायवला छै, चाहे ककरो जान छै। की केलखिन, पोठी माछ भागल जाइ छथिन। कहै छथिन अहाँ कतऽ जाइ छी? कहलखिन हम किया नहि जाउ? हम नहि जायब तऽ कोना हमरा बास नहि हैत आ मृत्यु भुवनमे? कथी लए? तऽ देखियौ सब जीव सुआइत सुआइत कऽ खाइयो लैए, आ जखन पाबनि तिहार अबै छै तऽ कहै छै ई मछहवा बर्तन छौ, बर्तनोमे नहि सटऽ दै छै, ई मछहवा बर्तन छौ, तऽ ई एना छौ ओना छौ, फेक फेक कऽ एकरा हटो हटो, एकरा एकरा एहिठुमा नहि देब। कहलखिन हँ जे चलू चलू चलू, अहाँ चलू हमरा सङ्ग, हमर जे नहाय खायके दिन हैत, अहाँ जीव छी पता अइ हमरा, लेकिन अहाँ ककरो खाही लए बनि कऽ आयल छियै, चाहे केओ खाय कहीँ खाय, सभ नहिए खाइए, अहाँ चलू, अहाँ हमर जे व्रत हैत ताहिमे नहाय खायके दिन अहाँके लोक ताकि कऽ तखन खायत, जे खायवला छै से सभ तऽ नहि खायत, जे खायवला अइ से चलू। पोठी माछके लौटा कऽ चलि एलखिन। तकर बाद देखलखिन नूनीके साग सेहो भागल जाइत रहथिन। कहलखिन अहाँ कतऽ जाइ छी? कहलखिन हे, हम कोना नहि जाउ, जे देखू हमरा सागपर लोक केश झाड़ि कऽ धऽ दैए, किछु कऽ दैए, पएर लऽ कऽ मोचड़ैए, पएर लऽ कऽ थुरैए, हम छोटे छोटे साग छी, हमरा केओ पुछबो नहि करैए, नूनी मुचुर मुचुर लगै छै, सीधो नहि होइ छै, ताहि दुआरे से हम एहि संसार छोड़ि कऽ जाइ छी, मृत्यु भुवन छोड़ि कऽ हम नहि रहब एहि संसारमे, हमरा केओ नहि पुछैए। कहलखिन अहाँ किया नहि पूछत अहाँके लोक? भगवान जन्म देलथि हँ तऽ अहाँके पुछबे करत। चलू चलू, हमर जे व्रत हैत ताहिमे नहाय खायके दिन अहाँके सागके लोक ताकि ताकि कऽ जे तकतै नूनीके साग आ मड़ुआके रोटी जे लोक खेतै। अहाँ चलू चलू चलू, अहाँ नहि लौट कऽ जाउ, चलू। फेर चलि एलखिन हँ नूनियो। फेर देखलखिन हँ मड़ुआ जे छै से भागल जाइ छथिन। मड़ुआ कहै छथिन कि जे कहै छथिन जितवाहन, अहाँ किया जाइ छी? कहलखिन हम नहि रहब एहिठमन, एहिठमन रहलासँ हमरा कोनो फायदा नहि अइ। हमरा जाँतमे लागल रहैए, ओकरो धो कऽ लोक हटा दैए। पाबनि तिहारमे पड़ि जाइ छी तऽ बीछके लोक हटा दैए, कहैए नहि नहि नहि, मड़ुआ छी, माछ मड़ुआ, दूर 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 दूर, एकरा दूर हटो। हमरा बड्ड लोक अपमान करैए, हम जाइ छी मृत्यु भुवन छोड़िकऽ, हम आब नहि आयब कहियो मृत्यु भुवनमे। कहलखिन आ बड्ड कनै छथिन मड़ुआ। कहलखिन जितवाहन, अहाँ किया उदास होइ छी, किया कनै छी? हमर जे व्रत करत ओहिमे अहाँके ताकि ताकि कऽ लोक खायत। अहाँके रोटीमे तऽ एतेक तागत छै जे जन बनिहार पहिले खाइ छलैए, ओतेक काज करै छलै, आब नहि खाइ छै तऽ नहि तागत छै। चलू चलू, हमर जे व्रत हैत तऽ मड़ुआके रोटी ताकि कऽ तखन लोक खायत। अहाँ चिन्ता जुनि करू, अहूँके लोक आदर करत, अहूँके लोक भाव करत। मड़ुआके रोटी ताहि दिन लोक खाइ छलैए तऽ तागतमन्द होइ छलै, पानि पियाइ छलै मड़ुआके रोटी खेलासँ। आ जखने पानि पीतै रोटी नून खयलाके बाद तऽ शरीरमे तागत होइ छलैए। मड़ुआके रोटी खायवला शरीरके कोदारि जे चलबै छै लोक, एखन जिम करय लए जाइ छै तऽ ओहन बॉडी बनबै छै। आ गाममे जा कऽ देखियौ, कोदारि चलयवला जे जनसभ छै, बिन्देसरके हमर बेटा कहलखिन, ओ बिन्देसर मामा, अहाँके तऽ ओहिना देखै छी, बाजूसभ जे अइ से देखै छियै जिम करय जाइ छी। कहलखिन हम कोदारि चलबै छी तकर जिम अइ। तऽ कोदारि चलबयवला सभ मड़ुआके रोटी खाइ छलैए। आब तऽ धियापुता चिन्हबो नहि करै छै जे मड़ुआके रोटी केहन होइ छै से। लेकिन जितियामे लोक ताकि ताकि कऽ मड़ुआके रोटी, नूनीके साग, झिङ्गुनीके तरकारी लोक खाइए। ताकि ताकि कऽ लोक लबैए जे मड़ुआके रोटी हम खायब आ झिङ्गुनीके तरकारी खायब, नूनीके साग खायब। हुनका लौटा कऽ लऽ एलखिन हँ। आब कहलखिन हँ कि जे अहाँ से मृत्यु भुवनमे रहू, हमर व्रत अशुद्धमे जे कहै छै श्राद्ध श्राद्ध, ताहिमे हमर व्रत हैत आ हम सभसँ उत्तम व्रत अइ हमर। हम जे छै से 15 दिनके लेल सम्हारै छी पूरा संसारके, पूरा विश्वके, पूरा संसारके, जहाँ संसार छै तहाँ तक हम सम्हारै छी। पितृके लऽ कऽ अपने लऽ कऽ हम सम्हारै छी। ताहि दुआरे अहाँसभ उदास नहि होयब आ चलू मृत्यु भुवनमे, अहाँ सबके हमर व्रत दिन अहाँ सबके ताकत। ई कहि कऽ जितवाहन ओहिठमनसँ जे छथिन से अन्तर्ध्यान भऽ गेलखिन हँ। एम्हर जे छै सब खुशी खुशी आबि गेलखिन मृत्यु भुवनमे, सब रहऽ लगलखिन हँ। जखन हिनकर व्रत भेलैए तऽ सब हिनका ताकि ताकि कऽ ताकि ताकि कऽ सब खेलक। सबके मान बढ़ि जाइ छै तऽ मोन खुश भऽ जाइ छै। ने जिनका ककरो मान नहि हेतै, कतहु अहाँ जाइ छी, अहाँके कतहु पुछारत नहि अइ तऽ मोन नहि लागत। जहन पुछारत हैत तखन अहाँके मोन लागत। ताहि दुआरे जितवाहन सबके पुछारत करै छथिन। ताहि दुआरे ई नहाय खायके कथा छलऽ। अपना सबके अपने सबके नीक लागत, चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।